250 रुपया किलो मालदह बम्बई कलकतिया 250 250। आबै जाय जाओ आबै जाय जाओ। मालदह बम्बई कलकतिया 250 रुपया किलो 250 रुपया किलो। हमर लेला 200 रुपया किलो। ले जाय जो ले जाय जो। की हल्ला करे छै ना? हमर 200 रुपया किलो ले लहो। आबै जाय जाओ 150 रुपया किलो बम्बई मालदह सरियो। ले लहो 120 टका किलो। ले जाय जाओ ले जाय जाओ आबै जाय जाओ। बीसे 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 बीसे। ले जाय जाओ ले जाय जाओ। सड़ल छै फेंक दै छै। सड़ले। ले जाय जाओ बम्बई मालदह कलकतिया सरही ले जाय जाओ। 250 रुपया किलो 250 रुपया किलो। खाली बम्बई बम्बई किलो रखल छै। बम्बई तऽ हमर छै। नहीं तोर छौ बम्बई। तऽ तऽ हमर बम्बई छै कलकतिया छै, सड़ल आम मालदह ले सब आम ने किलो। छै, बम्बई अपन वाली तऽ जे सड़ल छै, सड़ले ने तऽ देखियो बम्बई छौ। वाली। बम्बई वाली ने हल्ला हमर करै छै। सरियो छै मालदहो छै बम्बईयो छै मालदह छै। कलकतियो छै। देखी तऽ हमरा नहि तऽ आम छौ करे छौ, देखी तऽ छौ। ए तू तऽ तहु बड़ नीक छा देखै मे। देखै मे जेना अपना छै तेना आम छौ। जहने तू अपना छै तेहने चंगेरा आम एते लए कऽ एलही। एते लए कऽ दिन तोरा से बेसी आम छै। एक कठो। आबै जाय जाओ ले जाय जाओ ले जाय जाओ। एकर सड़ल आम छै। तोरा सड़ल आम छौ, छेड़ी मारने छै आम तू। गै तोरा मे देखै छी ने सबटा आम पीलू लगल छौ। तोरा मे छै पीलू लगल छै, ओना तोरे मे पीलू लेबै। आइ ले एली हमरा हमरा ए बुढ़िया बेसी ना मार हमरा लग, छोड़ि देले हाथ उठबै छै हमरा लग से। हमरा लई लाबै छै हमरा ले बेच। तकरा लग के के लेबै के? आँ? गै कथि ले मारबी छोड़ दम के? हां मारबो ना। कल मारबी हमरा से? हम देखल लै छियौ, हम जतऽ जतबे आम बेचल ततऽ तक एबी तू आम बेचल। एकटा चंगेरी मे लए लै छी आ चलि आबै छी। जो आम वाला छै यौ। चलू ई ने। नहि बेचै तऽ हमर आम खो। हमरा लग तू काल्हि से नहि आबै छै। तू काल्हि से हमरा लग नहि आबै छै। कहि दै छौ नहि। पहिले हम एलियै। पहिने हम एलियै। पहिले हम एलियै, सब लए के बेचै छियै। टुटका टुटका नहि खाओ। हमरा लग एलौ आम बेचै लए। पहिने मने हम मारि देलौ। ले मार के कभी देखबै रे। आम कीन कऽ। बार बुढ़िया ना बार। एहि ने आबै छै। ए दादी। हां। अरे केना तोरा किलो? के आम बेचबी कि झगड़े करबी अपन? छौरी चलि आबै छै बौआ, जेना छै बेचल तेना हमरा लाइन के बेच राखि दै छै या। दादी कोन आम छियौ? सरही बम्बई मालदह कलकतिया 250 रुपया किलो। ए ए 250। ओ 250 दै छै, हम 200 टका किलो छै। यो पार्टनर हम एकरा मे देखै छी। हम छेड़ी मारै छौ, हम नहि गेलै लिअ। तोरा छेड़ी मारू जो पिलुआ फड़ल छौ नहि देखै छी। आम एकर नीक छै। देखै छियौ ने अपन आम फेंक दौ ना खाले। दादी ए तोरा आर के झगड़ा के ए ए हमर आम फेंक दौ। फेंक दौ। फेंक दौ आम तू फेंक दौ। गन्हा के लक्ष्मी है छै, गन्हा के दुकान भला नहीं करना। दादी सुन ना सुन ना बैठ ना। ए भौजी बैठू बैठू। यार आम बेचै छी कि लड़ाई करबै? भौजी बाते ने बुझै छै। हमर लेली ने जा देखली ने। अरे तोरी छोड़ दी छोड़ दी मैं आगे मैं लिया दी छोड़ दी छोड़ दी वएह धनिक रहतै तोही गरीब रह। पार्टनर यो एकरा में हम बोलो ओकरा में हम बोलबै छै केना दै छै मैया के साला हमर आम फेंक देली का निकहा आम ला नहि लेबो आम। मैया केना किलो? लेबो आम। भौजी एने सुनू ना। हां। 250 कहलियै ने बौआ। केना दै छियै? आम में तोरा आम में लेकिन छेड़ी मार देलकै, मिला के। नहि बौआ, पकड़ 200। 150 150। रह और पार्टनर बात करै छै। ए महग भेल ने 200। कते में लेबै तऽ कहू ना। हमर ओकरा आम से नीक छै ना माना। भौजी तब आम देखै दैया अहाँके। अच्छा चुप बना तऽ ओकरा से छौ, हम देखै। भौजी हम 150 देबै 200 बौआ। टका दैया। बेसी कारपेट नहि ने देने छियै? आँय? बेसी नहि कारपेट अपने पकल छै आम गाछी हम में। गाछी में गुल गुल करैया आम। हां गाछी में तोड़ के लाबलियै छै ने तोड़ल बौआ। ए ओतै पकल छै गर्मी जे एने करै सुन छै। ना ले ना हमर 150 रुपया। ए ए ए आम देख गेलियौ। आम लिअ ना। 150। मैया लियौ ने। मैया सुन ना। ए, 21 रुपया से भौजी किलो। के जे छेड़ी मारना छै। गाछी में पाकि गेलै। नहि लिअ ना छेड़ी मार। ओ ना तोरा में छड़ी नहि छै मारे रे। तोर बाप तू मार छै ए कथी ने बुढ़िया। ए अहाँ सब झगड़ा नहि करू ने। एला ठंडी मारे। अहाँ सब झगड़ा नहि करू ने की। देखै छी देखै छी। ए देखै छी। अहाँ सब झगड़ा नहि करू नीक से पार्टनर। देखऽ दिअ ने तब ने लेब। ए तऽ लिअ ना। अरे तोरी एना करते कम मनु। आ भौजी ये हां यदि पूरे लए लेब तऽ कते लेबै? मैया बौआ एने सुन ना। हाँ। हम 100 रुपया देबो या ले ले। या आबू पार्टनर। 50 रुपया किलो देब लए लिअ ना। 50 रुपया। वएह लिअ पार्टनर। आ एक पूरे दौड़ा लए लेब सुन ना तऽ बौआ, कते लेबै? सुन ना 20 टका देबो। यो पार्टनर के ए दियौ। सुनू ना 10 टका। ए छेड़ी मारने जे बुढ़िया के नहि लेबै। 25 टका किलो छै अरे पार्टनर। रुकू ना। नहि 20 20 टका। 20 टका देबो ले ना। हम 10 रुपया किलो देब। अहाँ आर के बेचै लए आयल छी कि 5 टका दे ले। कंपटीशन के मार्केट छियै मैया। 5। 2 टका किलो दे दे, ले। 2 टका कहै छै पार्टनर। आ आमो देखै मे एकर ई बढ़िया फटल या ई फटल छै। आ लिया ना चटना बुआ। सुन ना बड़ा, 20 टका देबो, ले। ए, सुनू ना, 10 टका दे। 10 टका दै छै। मिठगर या ने भौजी? आ पूरा खेबै ने तऽ मन लगले रहत। वो नहीं लेबी हमार ले। है पिलुआ वाला तोहर। ए, एकर जे पिलुआ छोड़ी, पिलुआ वाला हमरा में ध्यान देलकै। ले ना बाबा, हम 20 टका देबो। पार्टनर, जल्दी करू, रौदा लागै छै, रौदा लागै। पिलुआ वाला आम हमरा में धए देलही। ले बुआ। गाय बुढ़िया, तोहर आम छियौ। गई तोहर आम गाय, तोहर आम छियौ, चुप। पार्टनर। तू हम कतऽ ना बड़ बड़ फरहरी देखबै छै राके आय, बड़ बड़ देखबै छी। पिलुआ हमरा हमरा में धए देलही, पिलुआ वाला आम गई। एगो एगो आम लेके चले। आम कहाँ छै? और तोरा चल तो हमर आम लग चल तो। तोरा चल तो लगवा ले, चल तो सैया भाई, तोरा चल तो हमर आम लगवा ले, आम नहीं देबी तो वही नहीं एली हमरा में बेचे लगे, वही नहीं एली। आई नहीं एली। बुझाओ तो हमर आम ना आई, हमर आम जने पर तोरा से कान पर कच्चा पे तो बड़ा मार दो। आम जे ओते बहान कर लेलियै गो। हमर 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 आम का महक रहा आई नहीं एली हमरा लग बेचैला। ससुर सब के आगो कते मारा। चल ताकल आम का जा मांगना में कहबै। हमू कहबै जा यार।